खेतमे काज करू हम की करू घर जाइ छी तऽ घरमे टेंशन बढ़ि जाइ है खेतीमे अबै छै खेतके टेंशन बढ़ि जाइ है अरे माथा आदमीके स्थिर रहै तब कोनो काज करैमे नीक लगैए आँय आइ अकेले काज करै छी भैया ओ ढोरबा भैया भैया हाँ की बात की बात एहन की बात भऽ गेलै जे एते मारि मारलह देख तऽ देख एकर मुँह कपार एक बार देख तऽ हँ केना फूटि फाटि गेलै हन भैया रे एकरा हम कथी लए मारबै रे हम पागल छी जेकरा हम मारबै पिटबै आँय ई तऽ सी नंबर के चोर भऽ गेलै सी नंबर के चोर जे अपने घर में सेन मारे लगलै पर भैया ई तऽ कहै छै चोरी नहि केलकै हन आँय? चोरी नहि केलकै तऽ मंगलसूत्र कतऽ से मिललै आँय गमछा में बान्हने रहै खूंट में खूंट में बान्हि के धेने रहै चोरबा अच्छा भैया हे हे, तैयो एना नहि मारैके चाही जे भऽ गेलै से भऽ गेलै धिया पुता है ने नहि बुझे है ने भऽ गेल होतै गलती एना देख तऽ देख पूरा केना खून बहि रहल है एकर आँय हैं एकरा रख घर पे रख है पढ़बऽ लिखबऽ बुझलह एना रास्ता घाट पर रहतै तऽ की कहतै लोक आँय तोरे ने नाम हंसतऽ जे फलना के बेटा देख फलना के बेटा निकलि गेलै केहन देख चुलबा रे जहिया से एकर जे है माय मरलै वएह चलते हम दोसर शादी कऽ के घर में लेलियै दोसरा कनिया के बुझलही जेकर जे देख रेख में कमी नहि होय आँय एकरा माय के कमी नहि होय एकरा देख रेख करतै नीक से पढ़ेतै लिखेतै किया तऽ हम हमेशा काम काज में रहै छी का लेकिन घर में तऽ देख रेख माय ने करतै आ तै माय के ई मंगलसूत्र चोरा लेलकै आ चोरा के खूट में बन्ने रहै बुझी तऽ आइ घर में चोरी केलकै तऽ हम बर्दाश्त कऽ लेलियै अगर अगल बगल दोसरा घर में चलि जैतै तऽ की भऽ जैतै रे की होइतै तू बुझी बात तऽ तू सहिए कहै छ फिर भी छोड़ देख धिया पुता है आ बेटा है ने हैं एना केना छोड़ि देबह तू एना केना रास्ता पर भेज देबह बेटा रह जी हैं भैया जे भऽ गेलै से भऽ गेलै है देखो कनि खून उन लगल है कनि पोछि पाछि के है गरम पानि से सेक देबह ठीक है हमरा ऐसे भी लेट भऽ रहल है काम पर जेबै बुझलह हैं? ठीक है ठीक है जो हाँ रह बाबू लगन भैया ठीक है एम्हर कतौ नहि जियह ठीक है जाइ छी ढोरा भैया ठीक है जो गोंगियाइ छ कि जेबा एतऽ से बाबू बाबू किया रे एगो बात कहिया की बात हम अखन तऽ कहै छिया तोला सच सच बात हम चोरी नहि केलियै मायके मंगलसूत्र हम नहि चोरेलियै बाबू तो उ जब मंगलसूत्र निकालो तोरा गमछा के खूंट में से झूठे रहे रे आय झूठे रहे बाबू तोहर पैल पगले छिया भगवान के लिया कहै छिया मरल माय के क्रिया खा रहल छिया हम चोरी नहीं केलिए मंगल थोड़ा मुंह से निकाल तू मरले माय के तू मुंह से ना लै छै आय चोरबा कहि के जे शपथ खियाला बाबू हम नहीं चोरी केलिए बाबू हमरा पर तू किया नहीं विश्वास करे जा देख ज्यादा तू सफाया नहीं दे हमरा ई सबटा जे खेत में गहूम पसरल है, सबके बोझा बान्हि कऽ बुझलही आ तू राखि दिहे हम चलै छी का बुझलही जा भागो बोझा हे भगवान हम अपना बाबू के कोना यकीन दिए कि हम चल नहीं छी हम माय के मंगलसूत्र नहीं चललू कोना यकीन दिए हे भगवान तू ये बतावा यार तू ये बतावा।